गे दाय गे दाय, आइए कते महंगाई के समय आबि गेलै है। आँय, हाँ ये पहिले दीदी। 500 में झोरा भरि जाइ छलै है, आब 2000 रुपया जे लऽ के जाइ छियै बाजार तऽ कोनो था नहि पड़ै है। आँय, एते महंग भऽ गेल है, छुछिया आगि लागल ई तरकारी फरकारी। आ वएह बुझियौ ने, 2000 के मार्केट के लिए है, अब बुझाई है कि 2000 के मार्केट कऽ के लिए है। अभी तक 5000 जे लऽ के जती ने तू नहीं दे झोरा दे राम दिलाई दे राम है चल देने वाला। एनते एकर सबके ढर्रा भऽ गेलै भिखारी सबके। खाली एते ठीक ठीक के मांगे ला। हाँ। ए, मैडम। जती तऽ पर ए, ए मैडम। है क्या क्या बात है, काहे ले पीछा कर रहे हैं? कुछ दे दीजिए इसमें। हम क्या देंगे? जो भी है पैसा खोरी। अरे हम तो बाजार से खुद दे आ रहे हैं, इतना महंगाई हो गया है तो 2000 का 3000 का मार्केट का क्या है, देखिए झोरा भी नहीं भरा है। आए? तो आपको क्या दे, एक तो अपने हम लोग अपना दिन दुनिया ला झकते रहते हैं कि हम लोगों का दिन दुनिया कैसे कटेगा। ए, चलिए, चलो। मैडम जी, मैडम जी, 2000 3000 का मार्केटिंग करते हैं, हैं? आ 1000 रुपया हमको दे दीजिएगा तो क्या हो जाएगा? बाटी उठा के फेंक देंगे उधर, पीछा करना छोड़ दीजिए, जाइए उधर दूसरा जगह मांग चांग कीजिए, हमारे पास पैसा आ, नहीं है। सुनिए ना, काय ओए सुना भिखारी, तू गेले की कथी क्लब के पीछा लगी छी? काय से नहीं है तो पे फोन कर दीजिए, नंबर नोट कीजिए मेरा। के दाई के दाई की कहल का सुनली है? मारू न मुंह ने चप्पल लगे। मोबाइल से पैसा भेज देबै, मतलब मोबाइल अहाँ के है आ कमाइना में की भ गेल? का बज्जर खसि गेल का हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा। हैं, एते सुंदर देह लेके भीख जे मांगे छियै, अहाँ के लाज शरम नहीं लागै है? हैं? ऐसा बात नहीं है, कमाने में हम नहीं सकते हैं, तै द्वारे नया आइडिया जो है ना चलाए हैं। भिखारी में तक। मैडम जी, कमाई ना सके नहीं। ए, चलो, चलो, चलो। टेंशन ना। सुनिए ना, सुनिए ना, बुरा नहीं मानिए, बुरा नहीं मानिए, क्योंकि के आजकल दाई जो के है ना दाई, आ यही तो पीछे पड़ गेलै ये। ये की बाप रे, करियै? की कहै छी? आजकल कौन कमाता है? हमसे जो है ना जवान जवान छौड़ा सब जो है ना भीख मांगता है, क्योंकि भीख मांग के बड़ा बड़ा बिल्डिंग बना दिया है। हम अभी नया में स्टार्ट किया है, ज्वाइन किए हैं। ओ ज्वाइन किया है, भीख मांगने का एगो ढर्रा हो गया है। हाँ। यहाँ से निकलते हैं कि चप्पल से मारे आपको हम। आ, देखिए देखिए कैसा बात करते हैं आप, चप्पल से काहे मारिएगा? हैं? इतना भिखारी को देते हैं और हमको दे दीजिएगा तो क्या हो जाएगा मैडम सुनिए जी? मेरा बात, और ही हम लगे कोनो कमाई है। भिखारी को नहीं देते हैं पैसा कौड़ी, आ हम भिखारी को हटा के रखते हैं, सटा के नहीं रखते हैं। चलो चलो। क्या बात करते हैं, क्या बात करते हैं मैडम जी, देखिए 5000 का बैग रखे हुए हैं। गए गए। आ, आ, मर गया। देख, देख किया, मर बच्चा। बाप रे। देख किया छुइया हमरा। हैं? अहाँ के एते हिम्मत, पहिले जिसका पर छुइएगा आप। तर बाटो फेंक देलो जा। चलिए बाटी फेंक दीजिए। भीख मांगा सामने तन। भिखारी चलो बे, में भीख मांगा। हाथ धो के पीछे पड़ गया है, बताइए तो। मैडम जी, कौन कौन आदमी मैडम सबसे जी। पाला पड़ जाता है? ए, रुकिए ना, रुकिए, रुकिए मैडम जी, मैडम जी, रुक जाइए। अब बाप रे, देखिए ये देखिए 2000 का सूट जरूर होगा ये। तो अपना लाई किन लिया कि तोरा लाई किन लिया? भीख मंगा अंदर भाग ऐसे। कोई बात नहीं, यही दे दीजिए हमको। कैला ये दे दी, देखो ना ये ये हमारे घर वाली पढ़ेगा, हमारे घर वाली पढ़ेगा। घर वाली के औकात न पिनबे के। कमाइए और पहनाइए घर वाली को। क्या बात करते हैं, ये है, ये तो कमाइए हुआ ना, हम तो कमाइए रहे हैं। चल, चल, चलो। देखिए, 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 मैडम जी, मैडम जी, रुक जाइए, रुक जाइए, रुक जाइए, रुक जाइए, रुक जाइए। अरे बजर को। काहे ला उसको गिरा दी? काहे, काहे ला गिरा? काहे ला गिरा? ये पार्टी फेंक दे। ज्यादा नहीं मारिए बाप रे, ज्यादा नहीं मारिए, सुनवाई हो जाएगा पीछे। हाँ सुनवाई होता भाई बेचारी को गिरा दिया, फिर सुनवाई हो जाएगा, उसमें भी पैसा का जरूरत पड़ेगा। ओए, की भेलै? ओए, की भेलै? की भेलै? की भेलै? कतला काने की कहै छथिन मनसुखा कक्का, ई जे भिखारी है से हमरा सबके पीछे पड़ गेला, कहा दो के बाजार से हम सब आवे छलिए आ तखन से जे पाछे लागि गेलक, ई बेचारी के गोड़ पकड़ के गिरा देलकै है। है। ई उठल की वाला सारा धुआ। तोरा तोरा सबके इएह धार छियौ रोज के रोज, है रे? हैं? हट्टा कट्टा मुस्टंडा होके भीख मांगे छा रे, डूब के मर जा चुल्लू भर पानी में। अरे देह में घूम लाग गेलौ हन। आ, देखिए बाबा, कमाई खटा के ने I छा एम एंडस्टिंग, I am एंडस्टिंग, ऐसे नहीं बोलिए बाबा। पेना तो तोरा हम इंग्लिश फारसी हम बना देबो, हम इंग्लिश फारसी बोलै छौ। Don't hurt me, don't hurt me. Don't hurt me. कौन हटनी कौन हटनी सरवा कहीं के रे ना, ना, क्या सुबह परेशान करै छी साड़ी मिल के अरे खा जाई। क्या परेशान मार एकरा मार बाप रे, बहुत मार रहा है। मार चल बचा हो गेलै। भाग, भाग यहाँ से। भीख मांगना भाग। देख लीजिए, भीख मांगना देख छोड़ लीजिए, देबी तू कथी देख लीजिए? देख लीजिए, समझा देता है हमको। अगर कुछ हो जाएगा तो पैसा आप ही लोग को भरना पड़ेगा हॉस्पिटल में। रे सबसे बुर्बक हम रे लोगों को समझते हैं आप। बनराहा रे, एहन देह लऽ के जे भीख मांगे छै, हैं? लोग देखतो थूक देतो रे, आ मारबे तऽ करबे करे। देखिए। रे, कमा खड्डा नहि होय हौ रे, कते प्रकार के रोजगार छै, कतौ जाके नौकरी लग जो, नहीं तऽ दिहाड़ी कमा। अरे भीख मांगे खाय छै, अरे लाज नहि लागे छै। तब ना देह बचल है त एते मोट देखिए, मोट भेल है। बात ऐसा है कमाई है। कि हम भीख कैसे काहे मांगता है पता है? काहे काहे? क्योंकि हमारा ग्रुप में 10 गो लड़का है। हाँ? आ सब जो है ना भीख मांगना स्टार्ट किया है, क्योंकि कमाने में कोई नहीं सकता है, कमाने में पेटे नहीं भरता है। रे सरबा, तू सब धंधा बना लेली हन लोग के परेशान करे ला ना, सब सीख लेला हन। परेशान देखिए, देखिए, वो कट के खाइ छै, बात पहले वो कट के। बढ़िया से बात खाइ, पहले लाल सुनिए ना, कऽ बात देथिन। पहले सुनिए। देखिए, देखिए, अगर अगर हम लोग के पास जो है ना पैसा नहीं देता है, बाटी और में कैश नहीं देता है, तो मोबाइल पे ट्रांसफर करवा लेते हैं, क्योंकि हम किसी को कष्ट नहीं देते हैं। ओहो, मोबाइल में ट्रांसफर कर, मोबाइल में ट्रांसफर करवा छै, कमाई ना में होइ छै, मोबाइल में ट्रांसफर करवा छै, हैं? दूसरा के पैसा लगे मैडम छै। कथी कथी मैडम रुके? जा। रुकिए, आप नहीं दीजिएगा, आप नहीं दीजिएगा तो कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम किसी को हैरान नहीं करेंगे। सुना। हाँ, चाचा जी आप आइए, आप आइए, बोल। आप आइए, हाथ दिखाइए तो। ये तो जरूर होगा, 3000 का तो जरूर होगा, यही दे दीजिए हमको। 3000 रुपया 300 रुपया के तोरा से मतलब कि एना ने पुलिस वाला के फोन कर के तोरा भीख चाही ना, भीख चाही ना। हाँ, एक मिनट, भीख दिलवाबै छियौ। हैया ए, रुक जाओ, एक मिनट, एक मिनट। बाप रे, पुलिस को फोन कर रहा है, क्या करे? इससे पहले पुलिस को आ जाएगा, उससे पहले हम भाग जाते हैं। हेलो, फेकला थाना। किधर भागे? हाँ, हाँ, एक मिनट। रुक, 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 ए, साला, रुक। रुक, रुक, आगे चल, पकड़, पकड़। कहिया कहिया हम जाइए कथी आँय, कि हमरा सबके बुर्बक बनाबै छै? हमरा सबके बुर्बक बनाबै छै? ई खसुआ नहीं चाहिए हमको भीख, नहीं चाहिए। भाई चले बचा बुझक कत्ता भाग गेला सर में कहीं के। हम लोग सब होय है यो। भागला कहाँ? अब ये तो खाना में हवाले करवा देती हम, लोगों के परेशान करे छो। का बता के तू बुझक तऽ। बुझे छली कि एहन भिखारी होतै, आँय, हाथ धो के पीछे पड़ि गेल हमरा सबके। खाइ गेली हम। तऽ अहाँ सबके एते जे छै परेशान जे केन छै, तब थाना के ने फोन को हो सकै छै। ओना भेट गेल। एने लो, एने एने हमरा भिखारी सबके पास मोबाइल नहीं छलै त केना फोन करतियै रे? अरे। हिनका पास मोबाइल छलन त ई फोन केलखिन। एने एने लोग मौका के फायदा उठा लै है। सही बात जानलियै कहै ने? छथिन। दिन दुनिया केकरो पर भरोसा करे वाला नहीं है। आ यह देखथिन भिखारी के नहीं देलियै त कितना हमरा सबके पाछा कैलक। आँय? जा, बाप रे जा, जा। बाप रे जा, जा, बाप रे बाप। ठीक जा, है, चलो। आराम से जाओ। ठीक है, ठीक है। बाप रे बाप, देखलियै? आँय? भिखारी सब कहीं के, अरे एनो कहीं पर भिखारी भेलै हन कि लोग के परेशानी करे छै। अरे देह है अच्छा खासा, अच्छा खासा तऽ कमा के किया ने खाइ छी? हैं? आ भीख मांगे से कुछ मिलैया? अरे मेहनत कऽ के खाओ, केकरो परेशान नहि करियौ, केकरो ठकियौ नहि, ऐसे नीक नहि हैत। अरे भिखारी भीख तऽ ओकरा दै छै जकरा हाथ पैर नहि छै, जकरा आँखि नहि छै, ओकरा दै है तऽ चलबो करै है। जकरा हाथ पैर है, अच्छा खासा देह देन है, आ ओ आदमी भीख मांगि के खेतै तऽ नीक कहतै लोक सब? हैं? अरे अच्छा खासा हाथ गोड़ देन है तब अथी कमा के खाओ, मेहनत कऽ के खाओ तऽ लोक नीक कहत। आ एना जे भीख मांगबै तऽ लोक तऽ थूक देबे करत, मारबे करत ने। ताहि दुआरे कहै छी जे गलती ओ केलक हन से गलती अहाँ सब नहि करब। मेहनत कऽ के खाओ आ केकरो ठकि के नहि खाओ।